ध्यान देबै। कोनो पमरिया साधारण लोग नहीं रहिए। कोनो पमरिया साधारण मानव नहीं रहिए। नहीं रहिए। पमरिया के भेष में साक्षात की धर्मराज भगवान रहे। रहे। ध्यान से सुनबे। हाँ, विचार करबै। मानव के द्वार पर कखनी कोन रूप में भगवान आबैये, लेकिन मानव के दू आंख रहती हुए मानव अंधा ये। जी। दू आंख रहती हुए मानव अंधा ये। भगवान कखनी ककरा रूप में ककरा द्वार पर आबैये, मानव नहीं पहचान पाबैये। पाबैये। मानव की करैये? लुल्हा नंगड़ा भिखमंग ब्राह्मण कोढ़िया अंधा बहरा समझ के धिधिकार दैये, हंस दैये, फटकार लैये। जे के कारण से मानव के वह गलती के बड़ा